पकड़ै छै, ओकरा ऊपर कए दियौ। बहुत भीड़ छै, ऊपर कए दियौ ओकरा। सड़क के ऊपर मे बनू, ओकरा ऊपर करू। आइ देखियौ एहिठाम एतेक पावन सन दिन अछि काल्हिखन जे देखियौ ओहिका समयमे महादेव साक्षात एहिठाम उपस्थित भेलथि हन। महादेवके अहाँ सब देख सकै छियै। कनि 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 देखलियौ अहाँ अग्रवती भेलखिन हन लगभग 4 बजे के समयमे। तखनसँ एहिठाम श्रद्धालुके भीड़ खूब जमल जा रहल छै। प्रत्येक दिन श्रद्धालु आबि रहल छथिन भरपूर मात्रामे। अच्छा, स्थानमे सब रहथिन या हिनको सबक जे कंटिन्यू छथिन सब आदमी। किछु किछु लोकसँ पूछल जाय जैसे कि सर अपने देखलियै बुझाइए जे जमानामे जे ध्वस्त दहदिस भेलै वएह छथिन ई एखुनका पत्थर। नवका पत्थर नहि छियै, नवका पत्थर। अपने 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 की छै एहिमे राय? नवका पत्थरमे एहि पत्थरमे बहुत बहुत अंतर छै, किया तऽ हमरो गणेश मूर्ति जे निकलल रहथिन एक तऽ फेर ओ चोरी भए गेलै कए सालक बाद, पहिने राखल। एहिठाम एहिठाम आब अहाँके लोकके कहबाक ई छै जे 3 फुट तक खुनने रहियै हमसब, ओनाहि छनि, सेम आकारमे छनि। देखियौ पूरा जगह 3 से 3.5 फुट तक हमसब खुनने रहियै, जे खुन्नामे यह आकार के शिवलिंग के आकार के पूरा पत्थर छै हुनकर। एक सिंगल पीस पत्थर छै आ काफी डीप छै अंदर। 3 फीट के अंतर हमसब नहि गेलियै हन, पुनः बंद कऽ देलियै हन। तकरा बाद आब सामाजिक स्तर पर बैस के पूरा ग्रामीण के विचार विमर्श केला के बाद एकर की कयल जेतै के प्रतिक्रिया से कते आदमी कहै छथिन जे गाड़ल छथिन, लेकिन ओ गाड़ल नहि छथिन एखन तक। तऽ लोक कते आदमी अनुमान करै छथिन जे गाड़ि देलखिन केओ, लेकिन नहि, ओ गाड़ल वाला बात नहि छै। एखन एकाएक छथिन। ओना अपना जनैत हम तऽ कोशिश केलियै हँ, कोशिश केला, हँ, कोशिश केलाके बाद, हँ, कोशिश केलाके बाद देखै छियै अगर ओ महादेव एहिठाम उपस्थित भेलखिन हन एहिपर। आब अहाँ तऽ वृद्ध आदमी छियै आ ई जमीनो अहीँके छी। हँ, तऽ आब सबके समाजके विचार ई हेतै जे एहिठाम एकटा मंदिर स्थापना होइ, ताहिमे अपने की विचार? हमर विचार, हमर जमीनमे जते अहाँ मंदिर छै चारू बगल जमीन लए कऽ मंदिर बना। जय श्री हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हमर कहनाइ यऽ जँ ई शिवलिंग बहुत दिनका थिका तऽ जेसीबी से कोड़ि कऽ देखियौ जे रोड़ी आ ईंटा निकले तऽ पुरान छै, नहि तऽ गाड़ल गेल। हँ हँ, तऽ से कहलियै रहए तऽ पहिने जेसीबी से हम अनबै जेसीबी, हमसब विचारमे छियै। आब एहिठाम जँ ओहिठाम रोड़ा पत्थर जनमि जायत, ठीक ने, तऽ ई ओरिजिनल महादेव। हर हर महादेव। तऽ 6 महीनासँ पहिने एकटा रोपुआ महादेव छी आ चतुर्दशी दिन ओ आबि कऽ एहिठाम जगह पर मानि लिअ तर्द अथी केलकै आ उघारि देलकै, एकर माने ओकर गाड़ल। हम दोस्तों पत्थर एकदम नया छै, चमकै छै। पुरान रहितै तऽ ओकरा मजे माटि चौर मे रहितै ने तऽ पत्थर थोड़ी माटि। ओ सही महादेव छै निकलले हन। अच्छा बाबा, एक बेर की होइए से कहै छी कि महादेव पुरना छथिन या रोपल गेल? अपने सब कतऽ घर भेल से पहिले। हम सब मीडिया छी। मीडिया छी जी। तऽ ओ तऽ साँझमे अहाँके कहि देब जे ओना छै एकर आर्कोलॉजी छै एकर पैघ, जे माटि चुनि कऽ कहि देत, पाथर दऽ कऽ कहि देत जे कते दिनका बनायल छै। हमरे लड़का छै हो, एमे केने छै, ओहि तक। सुनू, हम एकेटा कहलियनि प्रमाण। सुनू, कहै छी जेसीबी से करू, ईटा रोड़ी निकले तऽ पुरान छै। सुनू, कहै छी ई महादेव, ई महादेव पुरान नहि छै, बस भए गेल। सुनू, कहै छी हम पुरान एहि दुआरे नहि छै कि ओम जे लिखल छै, कते दिनका पुरान रहै छै तऽ ओहिमे घसाव तसाव सब चीज भेल। चमकैतै नहि। एक बात। दोसर, महादेव में जे लाइट अबै छै, पुरान वाला में लाइट एते नहि नहि। जँ बुझि गेलियै हम। नहि नहि नहि, हम हाथ देखलियै सुनू, कहै अंदर छी, डालि कऽ। सुनू, कहै छी, हाथ हमरा गाँव में से इतना मंदिर, मतलब शिवलिंग के नीचे हाथ डाल के देखा, यहाँ तक मेरा हाथ गया, लेकिन फिर भी वो शिवलिंग नीचे में था। अच्छा, तऽ हमको कह देना उसको, नीचा जो है उसको देखना होगा कि पाथर है कि सीमेंट वाला गिट्टी पर जमाया हुआ। जमाया हुआ। सुनिए, कहते उसका तकड़ी हम देखे, हाथ उठा है। हमारे गांव में 5 वर्ष, सुन लीजिए, हमारे गांव में 5 वर्ष पहले सूर्य का मूर्ति उखड़ा था। 20 मन का वजन उसका मूर्ति का है, लेकिन उसके बाद भी सफाई करने पर, तेल उल देने पर अभी भी उसका रंग नहीं आया, लाइट उतना नहीं है जितना नया में होता है। पुराना है। वहाँ तो गणेश जी भी उखड़ गए थे। अच्छा, जेसीबी से उखाड़ा गया। कल कौन उखाड़ा? हम यहाँ थे। सुनो ना, जेसीबी से उखाड़ा गया, किसी को स्वप्न हुआ था। ताजा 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 फूल बेलपत्र उसमें। हाँ, तो सुबह के चढ़ाया है वो अंदर से जमीन। हाँ, जमीन से ताजा फूल निकला है। क्या सही बात है? सही बात क्या कहेंगे ये? सुनिए, कहते एक बात और कहते, एक बात और कहते, सुनिए। किसी को स्वप्न हुआ था कि मिट्टी तले में महादेव है, किसी का स्वप्न हुआ था, कैसे यहाँ उखाड़ दिया? आया जैसे भी उखाड़ लिया महादेव को। हाँ। और एक लेबर क्लास का आदमी यहाँ उपस्थित था। जो व्यक्ति यहाँ पर देखा तो वो अपने होशो हवास में चिल्लाया कि कोई है तो यहाँ आइए देखिए कुछ है। सब बनौटी है, चुप रहिए आप। अच्छा, हाँ। लोगों का जो कहना है हम तो वही सुनेंगे। यह खेत है, ऊपर में रहता है, यह खेत है। शिवलिंग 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 पूरा गिट्टी सीमेंट है, इनका खेत है। डिपार्टमेंट विभाग के हैं, उनसे बात किया जाए, उनसे बात किया जाए। चलिए, उनका नंबर दिया जाए। हम लोग खुनल गेल रहे जो की निकल अंदर से आ रही है ना, वो तो स्पष्ट कहियो। हम सब जहन एलिए। हाँ, तो शिवलिंग साक्षात दर्शन दिलथि हमरा सबके। हम सब बहुत प्रयास के लिए हिलबै के, नहीं हिललनि। की अंदर अहाँ सबके लगल जो नीचा? ओ अंदर बहुत अंदर तक छथिन। अच्छा, आब हुनका जे छै से जहन चेक कयल जेतै, बहुत भीड़ भाड़ चलै छै। स्तंभ जे छै ओ अहाँके सीमेंट बॉल पर छै या पाथर छियै? पाथर बुझा रहल कह दियौ ना, अरे कह दियौ ना, पाथर बुझा रहल यऽ, ओकर वेरीफाइड कयल जेतै तहन हम सब देखबै जे हेतै। अगर ओहि टाइप के हेथिन भोला बाबा हेथिन तऽ मंदिर बंद। हर हर महादेव, हर हर सेम वही ना, पूरा पत्थर अंदर तक हाथ गया, पूरा प्लेन अंदर तक था। ऐसे शिवलिंग गोल गोल बिल्कुल प्लेन यहाँ तक अंदर में डाला। देखो थाल उल भी लगा हुआ है। लेकिन जिसका खेत है वो कह रहा है नहीं, मानने के लिए तैयार नहीं है। तो इसका जो है तो जमीन बर्बाद होगा, मंदिर में जाएगा। अब इसको कोई बढ़िया से जांच पड़ताल होगा तभी तो कुछ मालूम पड़ेगा ना। मैं यहाँ तक मेरा हाथ गया, कोई कोदार तो है नहीं, कोई दूसरा किरान तो है नहीं जो मैं इसके अंदर जितना मेरा गया हाथ वहाँ तक मैं बता रहा हूँ। कल कल आप खुद हैं? अभी अभी का बात कर रहा हूँ मैं, अभी हाथ डाला हूँ, जस्ट 5 मिनट हुआ है, 10 मिनट। आप अभी डाले हैं? हाँ जी, वहीं घर के पीछे में रही है। हाँ, मंदिर बनने का चाहिए, मंदिर बनने का चाहिए। जो भेटते तो पुरान छथि, नया छथि, आ नया छथि अहाँ सब मंदिर बनाउ। मूर्ति हिनके में छै। खेती करै छै, भए सकै जे कते पुरान छै। एक मिनट, खेती एहिमे करै छै, गहूम बर खेती ट्रैक्टर से खेती करै छै। उधर के बाहर लए जाइ छै ओ खेत सब पर, कतौ नहि उभरै छै। सब निकल जात है। हां हां, नहि तो किछु नहि। तरह देखियो कतेक तरह के लोग पब्लिक आबि रहल छथि। कनि कैमरामैन के कहबनि इम्हर देखेता। ई पाली के रास्ता छियै, पाली के रास्ता, पाली के पाली से आइ घनश्यामपुर रसियारी रोड जा रहल छै। देखियो कतेक भीड़ लागि रहल छै। कनि एक बेर हम कहब अहाँके जे इम्हर ई जगह महादेव उठलखिन हन। एहि जगह जे छै से लोक के भीड़ देखियो कतेक छै। महादेव के महादेव जी उठलखिन हन। अखनियो तक कतेक लोक जे छै से आबि अलै हन आ आबिते रहथिन। गाड़ी घोड़ा मोटरसाइकिल टेम्पू। हाँ हाँ, आप रूपी उखड़ले हन महादेव। चालू करो ना, पूरा कवर करो, पूरा कवर करो। हम कहि देलियै, आब जे भी भेलै कहि देबै हमर मोबाइल पर। अहाँ कहि दियौ केना भगवान की देखलियै ओतऽ, मतलब जो सत्य छियै या गाड़ल छियै? नहि, सत्य छियै। एहि दुआरे जो गाड़ल रहै छै तऽ कनिए मनिएमे गाड़ल रहै छै, लेकिन ओ ततेक अंदर छथिन, एकर मतलब छै ई महादेव अंकुरित छथिन, ककरो बनायल सोनायल नहि छै। ई आप रूपी से निकल। कुछ व्यक्ति के कहना छै जो जान बुझ के खेत में ई गाड़ि देल गेलै हन, हुनका अंदेशा होइ छै जो हमरा खेत में जान बुझ के गाड़ि देलक हन। तो जे देखै लए एलै हन भक्तजन, अहाँ सब पूरा तजुर्बेकार छियै, देखलाके बाद की अहाँ सबके लगल जे सत्यमे छियै गाड़ल छै या अपरूपी धरती से निकललै? नहि, गाड़ल नहि छै। जँ अपरू गाड़ल रहितै तऽ कनिए मनिएमे तरमे रहितै, लेकिन ई तऽ ततेक तरमे बुझाइ छै जे जेना लगै छै जे पते नहि चलि रहल छै एखन। तहन जेसीबी से उखाड़लासँ जे हम सुने जो कल यहाँ पे जेसीबी भी आया था उखाड़ने के लिए, लेकिन वहाँ उससे भी नहीं उखड़ा है। नहीं नहीं, उखड़ा नहीं, सो बात नहीं है। अच्छा, यहाँ ये कह दिया गया जो अभी छोड़ दिया, इसलिए अगर इनको उखाड़ देते हैं तो फिर रहने का व्यवस्था है नहीं है, इसलिए तब तक देखिए क्या होता है। जब कुछ घर उर बनेगा तो उनको उखाड़ लिया जाएगा। शिवलिंग किसके ऊपर है? मिट्टी के ऊपर है या नीचे भी पत्थर है? नीचे भी पत्थर है। पत्थर? हाँ, पत्थर है। अरे इतना गहरा, 2 हाथ गहरा अंदर तक, हाथ 2 हाथ गहरा अंदर ले गया हाथ, तो भी वो नहीं निकल पाए। हाँ, नहीं पता चला। कल थे आप लोग यहाँ पे जब इसको हिलाया जा रहा था? हाँ हाँ। कितने आदमी से उसको हिलाया गया? हाँ, रस्सी बांध के पानी दे के खंती से कोड़ के। अच्छा, उसके बाद भी नहीं वो हिला? नहीं। इसका मतलब ये सत्य है जो वहाँ पे महादेव स्थापित हुआ है। हाँ, हाँ, कोई कल्पना नहीं है। नहीं नहीं, नहीं। लेकिन जिनका कभी स्थापित किया हो कोई, हाँ, लेकिन स्थापित, लेकिन जिनका खेत है, हमारा बातचीत उनसे हुआ, वो भी बोले जो नहीं हमको सत्य नहीं लग रहा है, क्योंकि ये पॉलिश किया हुआ महादेव है, इस पर जो ओम लिखा गया है ये ताज़ा है, पुराना रहता तो कुछ और प्रकार का रहता। तो आप लोगों को देखने के बाद क्या अंदाज़ा लगा जो उस पर जो ओम का आकार बना हुआ, चंद्रमा बना हुआ है, वो पुराना है या नया छेनी हथौड़े से बनाया गया? पुराना है। पुराना है। अभी ये जो राम मंदिर बना है भगवान राम का, वो कहता है 10,000 वर्ष तक वो मलिन नहीं होगा, तो फिर ये कैसे मलिन हो जाएगा तुरंत से? तो कुछ लोगों का ये भी कहना है जो महादेव हैं चमत्कार कई तरह के हो सकता है, उनका माया हो तो पुराना पत्थर भी नया जैसा हो सकता है। हाँ, हाँ, लेकिन कुछ ऐसा भी व्यक्ति हमारा बीच है जिनका मत ये है जो नहीं, ये चीज यहाँ पे गाड़ा गया महादेव को, यहाँ पे कोई छुपा के गाड़ दिया है और चतुर्दशी के दिन इसको उखाड़ा गया है। तो किसी आदमी का षड्यंत्र का अंदेशा यहाँ पर भी जताया जा रहा है, लेकिन बहुत भक्तों का कहना यह है जो नहीं, ये सत्य में ही महादेव चतुर्थी के दिन यहाँ पे प्रकट हुए हैं और अपना भक्त को दर्शन दिए हैं, क्योंकि आसपास यहाँ पे कोई महादेव मंदिर नहीं है, नहीं है। और जगह भी देख लीजिए, यहाँ पे कई रोड यहाँ से गुजर रहा है, है? यहाँ पे इतना हल चला, ट्रैक्टर चला इस खेत में, अगर ऐसा होता तो उसका नीचे आता। हाँ हाँ। ये अचानक प्रकट हुए हैं, लेकिन इतना कोरने के बावजूद भी लड़के लोग बोल रहे हैं जो मतलब अंदर तक हैं। मैं भी हाथ डाल के देखा तो सेम वही लंबाई अंदर तक गया हुआ है। एक राति तो खंती ला के पानी दल से हिलल के से हिलबे नहीं करे, आही टोल पर। हाँ, तो ये पता नहीं इसको कैसे, इसके इतना अंदर के बाद ही पता चलेगा जो कहाँ तक गया है नहीं गया है। तब देखना ये है जो हो सकता है इस चीज को जांच पड़ताल में दिया जाए, जो ये महादेव का जो पत्थर है ये कितना सदी पहले का है, कितना पुराना है। हाँ हाँ, ये पूरा जांच पड़ताल होने के जांच बाद पड़ताल में ये अगर रिपोर्ट आ जाएगा। हाँ हाँ। अब जिनका भूमि है अगर उनका सुरक्षा होगा जो ये मंदिर के लिए दान कर दे तो हो सकता है दान भी कर दिए जाए, और नहीं तो महादेव को जहाँ पे जाना होगा वहाँ जाएगा। जैसे धरती से निकले हैं वैसे अपना स्थान पे दोबारा जा भी सकते हैं। देखते हैं यहाँ पे भक्तों का क्या उत्साह है। अभी भी आप देख सकते हैं कितना गाड़ी लगा हुआ है, पूरा कल से भी ज्यादा भीड़ आज है। 1.5 लाख से ज्यादा भक्त आके देख चुके हैं और भीड़ लगा ही हुआ है। देखिए पूरा एनएच, हमारा कैमरामैन एक बार आप दिखाइए पूरा एनएच देखिए। पब्लिक का पूरा आवागमन यहाँ पे जोरे छै जो महादेव के गाड़ देल के नहीं यो गलत बात छी, ओ तो हिलबो नहीं करे छै एको रति। लेकिन मतलब जिनकर खेत छै हुनकर कहना छै जे नहीं तो महादेव के गाड़ल गेले हन। महादेव जो छियै उ मतलब अहाँ के जो मार्केट से खरीदल छै, चमकै छै, पुरान महादेव के कोनो आकार नहीं छै ओहिमे। ठीक छै, जिनका शंका छै आबि के हिला के उखाड़ि लू। अहाँ सब जे दर्शन के लिए तऽ हम सब देखलिए हाँ जे ओहिमे 5 आदमी 7 आदमी से जोर लगेलिए, लेकिन हिलबो नहि कयल छै। जे बात छै, काल्हि जेसीबी सेहो आयल छलै, पूरा जेसीबी एकरा साफ सुथरा केलकै हँ। और जे जमीन वाला कहै छथिन गाड़ल छै, हुनका जमीन जाय के डर होइ छनि। तऽ जेसीबी जखन आयल रहे तऽ अंदर से अहाँ छलियै तखन उपस्थित? हाँ, एते खदारि के नहि रहे, पूरा जेसीबी के ताव नहि लगल, ताव नहि लगलकै। तो कुछ व्यक्ति के कहना छै जे ओतऽ फूल मतलब बेलपत्र निकलल है नीचा से, ई बात सत्य छै? फूल छलै, फूल मतलब सबसे पहिला हमर ससुर देखलकै, ओ जे खेत यऽ, अच्छा, ओ आयल छलखिन, सबसे पहिले वएह देखलखिन आ वएह हल्ला केलखिन। अच्छा, तो माटि जो कोरल गेलै तऽ ओहिमे अहाँके फूल पायल गेलै, फूल बेलपत्र पायल गेलै। अगर केओ कहै छै जे अहाँके शिवलिंग नया हेतै, लेकिन फूल पत्र बेलपत्र जे छलै तऽ ओ तऽ मुरझा जेतै या गलल रहतै, लेकिन जो लोग देखलकै हुनका कहना छै जे ओ ताजा छै, फूल बिल्कुल ताजा छलै, फूल ताजा माटिक तौर से निकलल, ताजा अपन एरिया के फूल नहि छै। बड़ा से बड़ा जो है ना, जो आप खंडहर सब है वो सब देख रहे कि जब जमीन के अंदर से निकलता है तो कैसा हालत रहता है। जी जी जी, समझे। और ये जैसा जो शिवलिंग के बारे में बोला जा रहा है ना कि जमीन के अंदर से निकला है, और इसका हालत जो वाकई में निकलता है उसका हालत तुलना अलग समझ जाइए। ये आस्था से जुड़ा हुआ चीज है, आस्था पे कोई कहा नहीं जा सकता। जिनका ये खेत है उनका कहना है कि ये कोई जानबूझ के यहाँ। हाँ, सही बात है। अभी देखिए, अभी कुछ ऐसा इसमें अभी कोई कैसा जोतने उतने वाला काम नहीं हो रहा है, ठीक ना, कि ये सब निकलता है कभी जोतने जोताई के वक्त हल फार फंस गया आपका, हल फंस गया। अभी तो एकदम पूरा प्लेन है ना, कोई एकदम पट्टा जमीन की तरह है। अभी निकलने का एक बात तो ताजुब है ना, ये बताइए, वहाँ पे खेत वाला शिवलिंग को अगर गाड़ दिया तो मिट्टी ताजा होना चाहिए जी। 10 रोज पहले भी गाड़ा होगा तब भी उस पे घास नहीं आएगा, उसके ऊपर घास क्यों था? वही तो वो कह रहा है 6 महीना पहले हो सकता है कोई गाड़ दिया। 8-9 रोज पहले तो हम लोग खर काटे के लिए। हाँ।